मिर्चैया बाजार में बहाल बिटौरी जमीन खाली कराओल गेल। पुश्तो सँ रहैत आयल स्थानीयवासी बेघर। बाजार व्यवस्थापनक नाम में डोजर आतंक मचल उपराग। अपना सब ऊपर मेयर अन्याय केने स्थानीयवासी के आरोप। सरकारी जमीन मात्र खाली कराओल गेल मेयरक दावी। मिर्चा नगरपालिका वार्ड नंबर 5 में जे गुदरी बाजार से, ओहि गुदरी बाजार में अहाँके बहुते घर सब टूटल। ओ घर सब बाल बिटोरी कहै छै, नगरपालिका से बाल बिटोरी कहै छै, तर अहिलेके स्थानीय सब नहि ई जगह बाल बिटोरी नहि भऽ कऽ अहाँके गाँव ब्लॉक छै से कते व्यक्ति कह रहल छै, लेकिन व्यापारी सब कह रहल छै, लेकिन ई साँचोके गाँव ब्लॉक है कि साँचोके बाल बिटोरी छै। एहि अन्तर्गत हमे आर स्थलगत रिपोर्टके क्रममे अहाँके आयल छी। सिरहा के मिर्चैया स्थित पुरान गुदरी बाजार क्षेत्रक स्थानीयवासी किछु दिन सँ त्रासक वातावरण में जियब बाध्य बनल छै। पछिला एक हफ्ता में नगरपालिका सड़क विस्तार आ बाजार व्यवस्थापन कहैत बाजारक करीब 3 दर्जन घर तोड़फोड़ कऽ देला बाद अतुका स्थानीयवासी समस्या में पड़ल छै। खुश नहि छी कि हमरा सबके घर पड़ै छलै एतबे, मतलब थाइ सम्पत्ति घर बुझियौ कुछो बुझियौ सब एतबे छलै। हमरा घरमे गार्जियन नहि हब अपनेके, हमरा बहुत दुख लगलै एहिके लऽ कि अखनी रहऽके अवस्था नहि। कथी कथी अहाँके टूटि गेलै? घर टूटलै, घर टूटलै, ओहिमे सामानो तमानो किछु छिते छलै, आनि कऽ अनचेकेमे तोड़ फोड़ करऽ लगलै। हमसब रोकलियै कि कैला तोड़ै छी अहाँ, तोड़ब तऽ दिन देखार आबि कऽ तोड़ू, रातिमे मानि कऽ धोनीसँ एकदम तोपन तोप छलै धोनी। हमसब कहलियै कि कैला रोक सकलियै। ओसब बाँसके फरट्ठा सब लगा कऽ लेडीज सब अलगे आयल छलै आ जेंट्स सब अलगे छलै, सोझे बरसा दै छलै हमरा सबके देह पर लाठी। कथी भेलै अहाँके? बराबर भऽ गेल हेतै 10-20 लाख के क्षति। पूरे 10-20 लाख के क्षति छै? हँ, भऽ गेल। कखनी तोड़फोड़ केलकै? 4 बजे भोरे से आबि कऽ। के तोड़फोड़ केलकै? मेयर साहेब। मेयर साहब रहै? हँ, गुंडा सबके लऽ कऽ आयल। कते गोटे रहै? 500 गुंडा लऽ कऽ आयल। अहाँके तोड़फोड़ केलकै तऽ जानकारी नहि देलकै? नहीं, नहीं देलकै हमको जानकारी। जानकारी कुछ हमको जानकारी नहीं देलकै। हमको बच्चा जल्दी जल्दी में घिंचलिए, डोजर चलाना है पछाड़ी से, हमको बच्चा जल्दी जल्दी में घिंच कर सब सामान तर में दबा देलकै। बच्चा सबके मात्र जान बचा कऽ ओहिठिना खड़ा रहल। बाजारे पर ई अहाँके घर अपन के टूटि गेल छै, कते वर्ष से छलियै एहिले घर अहाँके? 4-5 पुस्ता, 5वां पुस्ता में आब चढ़ल है। जहिया मिर्चैया जंगले जंगल छलै ओहि समय सँ बाजार क्षेत्र में बैसाओल गेल किछु स्थानीयवासी के सेहो घर तोड़ल गेल छै। पुश्तो सँ रहैत आयल ओ सब बेघर भेला बाद समस्या में पड़ल छै। भोरे में अपना सब सुतले रहल समय में डोजर लऽ कऽ घर तोड़फोड़ कयल गेल ओ सब आरोप लगाबि रहल छै। ओतबे नहि, तोड़फोड़क क्रम में बाजार में आन ठामक लोक सब के आनल गेल आ ओ सब अपना सब संगे पीट पाट केने सेहो ओ सब उपराग कऽ रहल छै। प्रहरी नहि छलै, समाजो नहि रहै तखन, बेसी पूरा नहि भेला भेल रहलै, सब सुतले रहलै, ओकरे जनता गुंडा मुँह कान झाँपि के आयल रहलै। एहिठमा कथी करै छलियै अहाँ सब? ई हमर घर रहलै, ई हमर घर छलै, किराना दोकान करै, छोट मोट किराना रहै, 3-4 जनाके परिवार है, 80 बरस के हमर ससुर है, 65 साल के 70 साल के मतलब हमर सासु है, ओकरा सबके कमा के खिबैत रहलियै एहिमे से। कतेक के लगानी छलै अहाँके? एहिमे 15-20 लाख के अथी छलै, घर छलैया, किराना दोकान रहलै। अखनी अहाँ कतऽ रहल छी? नगर पालिका में रूम लऽ कऽ रहल छी। तब ने चिन्हतियै, दोसर दोसर गाँव से मंगायल वाला रहे प्राइवेट से ना, तऽ ओ सब जे है से एकाएक दोकान में हुलले, 20 आदमी 25 आदमी हुलले, अपना मन से सामान सब जही पतार छीन छान छीन झपट निकालै छी कहि कऽ, हम निकालि दै छी से कहि कऽ घुसलै, लेकिन की निकाललकै आ की नहि निकाललकै से तऽ ओकर सबके आत्मे जनैत हेतै। हमरा सबके 50% मोटा मोटी 50% 60% सामान निकललै, 40% सामान रेक फेक जममे टोटल चीज वएहमे दाबि देलकै। अपने सब समस्यामे छी? भयंकर समस्यामे छी, एहन समस्यामे छी कि जहियासँ टूटलै तहियासँ घरमे सुतल छियै। अगाड़ी बाजारमे कतहु करबै से जगह नहि हइ आ अपन जगह नहि हइ, हमरा सबके ओहन औकात नहि हइ जे बोकिके 10टा बोरा 5टा बोरा लेबै आ काम करबै, से क्षमता नहि है हमरा लग। पीड़ित सब जमीन उपलब्ध करा देबऽ आ क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग कऽ रहल छै। अपना सब संग नगरपालिका अन्याय केने कहैत न्यायक लेल सेहो ओ सब अपील कयने छै। हम कहबै हमर जतऽ मकान छलै ओतऽ मकान हमरा बनल मिले पड़लै, हमर सामान सब जतेक क्षति भेलै हमरा क्षतिपूर्ति मिले पड़लै। ई बैसाखी केला पकड़ने छी अखन के केला जरूरी? ई बैसाखी के उहे क्रम में हमसब प्रतिकार करे के क्रम में उहे के आदमी सब हमरा ओंघार ओंघार के ओके आदमी जते छले ढट्ठा फरट्ठा लऽ के खूब मारपीट करलक, अपन मकान नहि बचबे देलक। अहाँके के मारलकै से अहाँके टांग? ओकरे आसे पास ही सब मारलकै सर। जे अहाँ ओकरा चिन्है छियै? चिन्है लागी 4-5 आदमी के चिन्है छियै, फेस से चिन्है छियै, लेकिन हमरा नाम नहि था है। प्रतिनिधि सबके इएह कहै चाहबै कि हमरा सबके जतऽ जगह छलैए ओतऽ जगह दियौ, हमहूँ सब कमा के 3 गो बाल बच्चा है ओकरा पास पाल पोस कर सकै छी हमसब। तऽ हमरा आरके क्षतिपूर्ति दे देबै, कमाइवला से छीन लेलियै, हमसब केना कमेबै केना खेबै, कथी लऽ कऽ बाल बच्चाके पालबै, गदेल गदेल है। मेयर श्रवण कुमार यादव उच्च अदालत जनकपुर राजविराज इजलास के स्टे ऑर्डर के समेत के अवहेलना करैत तोड़फोड़ कयने ओकर सबके उपराग छै। 25 गते के मेयर साहब टाइम देले छलक, 21 गते के अथी पेशी छलक, तऽ दुनू पक्ष के आदमी पेशी होती, ओकरा बाद जे होती तऽ मेयर साहब करती ने। मेयर साहब एने हमसब उठली भोर में, किरान आयल, हमसब कहली मेयर साहब हमरा सबके टाइम दियौ, जब अहाँ तोड़बे करबै तऽ हमरा सबके टाइम दियौ। तऽ हँ हल्लू ने, अहाँ सबके घर नहि तोड़ब, एतने दिनमे धराधर सब तोड़, हमरा सबके सामानो नहि निकाले देलक, ईंटा पत्थल ओने से चलाबे लगलक, लाठी में एकरा पूरा मारले, हमरा सबके लगल है सबमे चोट लगल है। हमर समस्या भेलै कि मेयर अयतै 8-10 दिन पहिले आबि के कहलकै एक दिनमे बोलू घर खाली करियौ, घर खाली कर तऽ ओहिमे तऽ हमसब तऽ कारण एक दिनमे घर खाली हेतै, हमसब कानूनी प्रोसेसमे गेलियै, अदालत हमरा सबके स्टे ऑर्डर देलकै 21 गते तक जे किछु नहि करत अहाँ सब। हमसब 21 गते तक ढुकल रहलियै कि जे हँ कुछो तऽ हेतै ताहिके बादे छूटतै, ओहिसँ पहिले नहि हेतै। हमरा घरमे कोइ नहि छलै, हम अकेला छलियै, हमर घरवला बीमार, बच्चा सब हमर बाहर रहै छलकै, कोइ नहि छलै। किया कयल गेल तोड़फोड़? मिरचैया नगरपालिका अखन सड़क विस्तार आ बाजार व्यवस्थापनक काज कऽ रहल छै। सड़क विस्तारक विषय में ओतेक विवाद नहि रहल छै, मुदा बाजार व्यवस्थापन कहैत पुरान गुदरी बाजारक घर सब तोड़फोड़ भेला बाद समस्या बढ़ल छै। बाजार क्षेत्र में अखन तोड़फोड़ कयल गेल घर सब बहाल बिटौरी जमीन रहल मिरचैया नगरपालिका के दावी छै, अर्थात ई सरकारी जमीन रहल दावी छै। एम्हर स्थानीय सब ई गांव ब्लॉक अर्थात निजी जमीन रहल दावी करैत आबि रहल छै। की छै बहाल बिटौरी जमीन? बहाल बिटौरी जमीन सरकारी जमीन होइ छै, जाहि जमीन पर पालिका कोनो व्यक्ति के दोकान करवा रह दै छै। एहि बापत पालिका बहाल बिटौरी शुल्क अर्थात भाड़ा लेबाक व्यवस्था रहल छै। इहे जमीन खाली करौने मिर्चिया नगरपालिका के दावी छै। एम्हर स्थानीय नेता सब नगर प्रमुख मिस गाइड कऽ रहल आरोप लगाबि रहल छै। तोड़फोड़ कयल गेल घर सब 60 नंबर किता में रहल आ ई बहाल बिटौरी नहि भऽ कऽ गांव ब्लॉक रहल दावी ओ सब कऽ रहल छै। तोड़फोड़ कयल गेल जमीन सरकारक नहि रहल ओकर सबके दावी छै। नेपाल सरकार के नहीं, एकटा मोठ में एगो लिखल है जे नेपाल कार्यालय सरकार के जगह नहीं छै तकर प्रमाण कथी छै? जमे के श्रेष्ठता है, श्रेष्ठता बोले जे ओकर श्रेष्ठता में देखबै कि मतलब ई एकटा ई 60 नंबर के किताब अहाँ देखबै, ई 60 नंबर के एगो किताब है, 256 नंबर के किताब है, तो 256 नंबर आ 60 नंबर ई गाँव ब्लॉक है, तो ब्लॉक में जमे के एकेटा ब्लॉक में नापि देने, ताहिमे नगरपालिको के भवन है, ताहिमे ई गुदरियो बाजार है आ रोडो है, तो उ नेपाल सरकार के जगह है। आ बाद बाकी जते ब्लॉक है गाँव ब्लॉक के जगह के जे ब्लॉक है उ जमे व्यक्ति के जगह है, वही जब मिसगाइड कर रहल है जे नगर प्रमुख है उ मिसगाइड कर रहल है। आइ एकदम ओकरा सब लग अखनी जाके देखियौ, सब लग अकेले कुछ अहाँके देखिनहु होतै और क्रम में सबके अपन अपन खोजि रहलै, सबके एकदम मोट में जाके सबके मोट में हरेक के बाप दादा के नाम से ओहि लए एकदम किताब पर लिखल है, राजीनामा कुछ जगह से पास हुए है, अंश बंडा भेल है तो मालपोते में भेल है जाके, से सारा ओहि लए कहैके मतलब एविडेंस है। ताहिके लऽ के कहैके मतलब ई अखनी जे कऽ रहल है से एकर अन्याय के ओकर वर्णने नहि कऽ सकै छी। ई ओरा अर्थात ओरा नंबर 5 के अध्यक्ष प्रदीप शाह सेहो मेयर मनोमानी तरीका से तोड़फोड़ केने आरोप लगाबि रहल छै। ई तोड़फोड़ केलकै, बहुत गलती काम केलकै। ई निर्णय कऽ कऽ करितै तऽ बढ़िआँ रहितै। एकटा कोनो भी विकास होइ, कतहु भी विकास होइ है तऽ सबसँ पहिने मापदण्ड बनाबऽ पड़ै है, मापदण्ड अनुसारसँ विकास होइ है कोनो भी वार्डमे, लेकिन मापोदण्ड नहि बनेलकै, अपना मनसँ जथाभावी कऽ रहल छै मेयर साहब। बिना कोनो निर्णय तोड़फोड़ कयल गेल हुनक आरोप छै। एम्हर मेयर श्रवण कुमार यादव तोड़फोड़ कयल गेल जमीन सरकारी रहल दावी कयलनि अछि। ओ बाजारक 256 नंबर के किता नेपाल सरकार मातहत रहल मालपोत कार्यालय जानकारी देने आ ओही अनुसार ई जमीन खाली कराओल गेल हुनक कथन छै। अवश्य एहि जगह के जे अध्ययन करैत कला सिरहा जिला के मालपोत कार्यालय के हमसब ओहि जगह संबंधित चिट्ठी लिखने छियै। लेने छै जे कि श्री 5 सरकार के नाव में 256 नंबर किता 3 बीघा 12 कट्ठा 17 धुर जगह छै, उ नेपाल सरकार के जगह है। वही जे काल्हि वही भीतर में नगरपालिका है, वही भीतरे में पोखरी है, वही भीतरे में बाजार है और ओकरा चारू भरसँ संरचना बना बना कऽ चॉप मुरही कचरी जिलेबी के दोकान करला देलकै, कटघरा करला, तऽ सब घर बना कऽ बैठ गेलै आ ओहि दुआरे ओ अतिक्रमण भेल है। ओकरा अहाँके मेयर यादव समस्या में पड़ल व्यापारी सबके शटर उपलब्ध करेबाक आ सुकुम्बासी बनल सबके दोसर ठाम जमीन दिएबाक लेल समन्वय करबाक प्रतिबद्धता सेहो जनौने छथि। शटर न्यूनतम शुल्कमे ओहि व्यापारी सबके जकर घर टूटल है तकरा उपलब्ध करायल जेतै आ ओहिमे विशुद्ध सुकुम्बासी छै जकरा 3 पुस्तामे जमीने नहि छै कतहु, तेकर 7 धूर जगह उपलब्ध करा कऽ आओर 31 लाख रुपया हमरा सबके पालिकाके बजट छै, ओहिमे 40टा घर बनबऽके छै, ओहि मध्येके एक जनाके भागमे जे पैसा पड़तै ओते पैसो ओकरा उपलब्ध करायल जेतै आ ओकरा व्यवस्थापन कयल जेतै। ओ हमरा सबके मतलब जे एकदम जनतोके पक्षमे, सुकुम्बासियोके पक्षमे आओर मतलब व्यापार व्यवसायियोके पक्षमे आ बाजार व्यवस्थितोके पक्षमे। आओर ओहि जे अहाँके 2टा मन्दिर छै, जे महावीर मन्दिर आओर दुर्गा मन्दिर, जे महावीर मन्दिर बनि चुकल छै, दुर्गा मन्दिर अधूरो छै, ओ दुर्गो मन्दिर एहि आर्थिक वर्षमे हमसब शुरू करबै। ई जमीन सरकारी रहल वा निजी एहि संबंधी मुद्दा विचाराधीन रहल छै। उच्च अदालत जनकपुर राज विराज इजलास इहे फागुन 21 गते दुनू पक्ष के प्रमाण सहित उपस्थित होबऽ कहने छै। संगे अदालत 21 गते से पहिने तोड़फोड़ नहि करऽ कहैत स्टे ऑर्डर समेत देने छल, मुदा नगरपालिका फागुन 11 गते तोड़फोड़ कऽ देने छै, जाहिसँ पीड़ित सब अपना सबके बहुत क्षति भेल उपराग करैत आबि रहल छै। अपन टेलीविजनक लेल संचारकर्मी राम नारायण ठाकुर आ सरोज पासवान के सहयोग में तैयार कयल गेल रिपोर्ट।